हे छठ महारानी, अबरी दा तोरो पूजा हम नहि करे सकबै। कहने एगो बेटा रहे, बेटो के साथ समस्या भे रहे छै, केना अपने पूजा करबै? अबरी दा पूरा समस्या हमरा साथ गंभीर छै। एगो बेटा रहे, ओकरो हाथ अबरी दा कटी गेलै, समस्या कमाए के ना नहि रहे, चलबै रहे घर। हे छठ माँ, कहीं ना तऽ हिम्मत कसबे करबै, हिम्मत बनेबे करबै, पान न पान डंटी लेके अपना जे छै आराधना के कोशिश करबै महारानी। की होलो मयो सोचै छै गे? सोचै छियै नुनू, परब कावरी दा कोनो भांज नहि छै, पूरी नहि रहले छै महारानी, केना परबा करबै, केना छठ महारानी के पूजा करबै? तब आब की छठ नहि करे पड़बा? कहाँ कोनो कुछ छै रे, कहाँ नहि पैसा छै, कथी सूप किनबै, नारियल किनबै, टाबो कोन चीज पूरिये नहि रहले छै, केना करबै बेटा? सब कोइ कुटुम्ब छठ करै छै मयो, सब भाई कन गेलियै अखनी घुरल, सब के माँ छठ परब करी रहलो छै। की करिए हम? तऽ तोहू एगो बेटा रही, बेटा तोरो देखै छियो समस्या, हाथे कटि गेलो, केना के हमरा के देतै 2 टाका जे कि हम तोरो परब करबो? हाथ कटि गेलै, एके गो हाथ कटलो छै गे, एगो हाथ छै ने, ककरे कोइ देतौ ने कर्जा उर्जा ले ने, तकरा बाद कमाइ करी ओकरा पैसा दे देबै, छठ के बाद जेबै पंजाब। छै जाइ छियो टोला समाजोमे मांगबै पैसा, जो दे देतै तब महारानी के करबे करबै, ओहिनो महारानी होतै तऽ पूरा करतै, तऽ हम करबे करबै पूजा छठ महारानी। की करबै, पान न पानो डंटी लेके हमरा हो जेतै तब करबै पूरा। ठीक छै नुनू, तो टेंशन नहि ले नुनू, अगर महारानी के महिमा छै ने ओहिनो बेटा, तऽ सब पूरा करतै, हुनिये सब पर नजर छै महारानी, सब वही पूरा करतै, तो टेंशन नहि ले बेटा। ठीक छै, हम जाइ छी। ठीके छौ जो। हे भगवान, कोन गलती के सजा हमरा ई हाथ एगो ले लो, एगो हम भी कमबै वाला ये घर में रही है। दीदी छोहा, दीदी छोहा, दीदी छोहा, हे दीदी ना छोहा छियै घर। हाँ। की कह रहो हमरा? दीदी है 2000 टका मांगे, देखे छो समस्या, हमर बेटा के हाथ कट कटी गेलै। पैसा नहि होतै, हमहूँ बीमार छी हन, हमहूँ छठ करै छियै। मदद करो दीदी, छठ महारानी के नाम से तऽ लोग खुदे टका दै छै। हे महारानी, की करबै, पूरी नहि रहै छै, कोइ नहि दे रहै छै महारानी, कहीं ना के हमरा केना करबै पूजा छठ माई के? गरम छा गे गे बेटी। की कहै छौ मामी? 2000 टका मांगे रहियो बेटी, दे ने से हम परब करबै। भेजले ना छै पैसा, कहाँ से देबै अखनी? देन बेटी के कन्हो से भान लगा के देन बेटी, होतो तोरा जिम्मा बचलो कचलो राखलो, हम छठ करी के दे देतियो बेटी। 1000 टका रहे तऽ देलियै किनी बच्चा उतर कपड़ा। बेटी देतिहन कहो ना कन्हो से भान लगा के बेटी, महारानी के छठ करी के तोरा दे देबो बेटी, देन कन्हो से भान लगा के। जाइ छियै महारानी के नामो से दूसरा कन जाइ छियै, जब दे दिया तऽ महारानी के छठ पूजा हम करी लेबो कहीं ना। रे नुनू रे बेटा, रे नुनू रे बेटा। की हेले गा, की हेले? 2000 टका मांगे रहियो बेटा। 2000 टका? यहाँ की हाँ। गाछी में फड़े छै 2000 टका गा? परब हाँ? करे लए मांगे छियो पैसा। ना छै पैसा, जो घर। कहीं लग परब करबै नुनू। ना ना छै पैसा, जो। जो गे जो जो तो जो जो ना पैसा दे। ए, हाँ, चंदा दो छठ पूजा प्रोग्राम जो होते है। कितना चंदा लेबै एक तोरा? हजार 1000। हाँ, ले नहीं 1000 और जे छै ने हाँ। लड़की बढ़िया से मंगे है। रसियन हेतै, रसियन। पता नहीं बढ़िया कब। से मंगे है ताकि छै ने मंच पर घोषणा हमरो नाम 2-4 बारी करवा दिए। चलो निकालो। ले 1000 ले पकड़ जो। चलो 1 2 3 चलो ठीक छौ। ठीक छै। हे गे जो जो घर जो तू जो जो अनाज पैसा दे। कहाँ कोई देलकै पैसा, मांगलिए कत्ता गोटा के हमरा नहि देलकै कोई पैसा। हमे की करबै, सब कोई नहि देलकै, महारानियोके नाम से नहि देलकै पैसा कोई। की करबै, केना खा महारानी करबै पूजा? चुप ने की एलो मैया गे? दीदी है 2000 टका मांगे। ना जे पैसा जो घर। तोरा काहे ने दियो केकरा कन पैसा कौड़ी नहि जो मंगैले? की करबै नुनू, हमरा तऽ एक बेटा हमरा एगो कमबै वाला नहि है, ओहि लए मांगल गेलियै कोई नहि देलकै पैसा। तो टेंशन केना लै छै, कमबै वाला नहि छी, एक हम छै एकरा से कम करबै तो कहिना दोसरा कन मंगल गेलै पैसा। हम अहूँ खींच देखलियो तोरा धोपै रहो। आँय प्रोग्राम में पैसा देलकै लेकिन ना पूरे छै पैसा, हम केना महारानी के पूजा करबै? चुप चुप, गरीब के देखी ले मयो कोई देखे वाला नहीं छै धरती, समझला? तो टेंशन नहीं ले, अभी 4 दिन छै ने हम कमा के तोरा हम पैसा पुरबै छियो। तो चुप नहीं कोनियो, नहीं कोनियो मयो, अभी टाइम छै 4 दिन, तो टेंशन केन ले छै, पैसा हम कम करी पुरेबै गे। ठीके छौ बेटा। देख मालिक जे कहने छै नहर के दोनों साइड मट्टी दै ला, ठीक ना? हाँ। बढ़िया से कम कर में 700-800 टका रोज केना ने छै देबै? हाँ कहने छै। हाँ 700-800 टका लेबै, समझलो? हाँ। बढ़िया से अपना सब कम करी खाली चली देना छै। देखा 7-8 दिन वे कम में लगेबे, कम से कम कम तो 5 दिन के छै, ठीक? 7-8 दिन लगेबे ओकरा में 800 टका दरस जोड़ी ले, कत्ता टका होइ छै, ठीक ना? ओकरा टोटल पैसा जितना अइलै ओहि आगू में कोन चीज छै छठ पर्व एकदम खूब गर्दा उड़ेबे, बम उम जे जे लेना छै जकरा जकरा ले लियै। अंधाधुन चलते जिस करीब ओकरा कम। ए भैया आय हम मुँह जेबै काम करै लए। या जी तो काम करै लए। ए देखै छ या जी तो काम करै लए। कोदरा कोन चीज पारबै रे? कोदरा तू हाथ चाहिए कोदरा पारै में। है कोदरा पारि लेबै भैया, हमरा उठा उठा तब कपार पर में फेकले जेबै। हमरा पैसा के बड़ा जरूरी छै भैया, मयो छठ करै छै। एकरा के टका देतै ठेकेदार? भारी होशियार छै कि रे? ने हाथ छ एकरा भी एगो कोदरा केना चलेबै कोदरा? एकरा पूछे एगो होते नै छै, एक कोदरा केना चलेतै? आ ठेकेदार एते हमरा उल्टे बाजते, कदी तो केकरा रखी ले जे तो कौआ पर। भैया हम मुँह काम कर लेबै, हमर टोकरी ढोल लेबै, कपार उठा के देबो न, हमर ढोल लेबै टोकरी। सुनला अपनो सब जाइ छियै काम करल ठिका पट्टा पर, ई जेते खत्म हथकट्टा बेठी छै नंगटा बता ये काम करे पड़ते रे, काम काम करे पड़ते ले ला बेटिया जो। अरे हम ठेकेदार देखते भाई जाओ ना भगा दे भैया। बोली बात पैसा पूरा जरूरी छै, मयो छठ पर्व करै छै, सामान सब नमते, हमरा पैसा पूरा जरूरी छै। हम केना छठ पर्व करै छै की करियै? चंदा दे दियो हम तीनों गो। छठ पर्व करै जकरा घर में करै छै, नहि करै जकरा घर में, हम ओकरा तो जेना कबन भैया हम दिन भर काम करबै, कहीं हम रेस्ट भी नहीं करबै भैया, हमरा पैसा के बड़ा जरूरी छै। रेस्ट करबै ने? ए तो सब अभी मुजरा देखबा, चल तो तनी गो नची हमरा देखा, तोरा हम कम देलियै। सही है भैया। हाँ तो तनी नजीक देखा हमरा। टुमुक टुमुक चोहर टुमुक। ए चल ना, ताली बजबै छै, ताली बजबै, चल। टुमुक टुमुक चाल गोरी कमर तोहर लचके, टुमुक टुमुक चाल गोरी कमर तोहर लचके, रहे कमर नहीं लचके, ए ना ना लचका ना। हाँ टुमुक टुमुक चाल गोरी कमर तोहर ना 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 लचके, टुमुक टुमुक चाल है या घूम करे के लायक छौ, समझला? चल कम से कम मुँह रखी के सुन, तोरा 100 टका रोज देबो, ठीक? कम करना छै तऽ बोल ले, तू आर बोल। हमरा छठ पर्व करे छै भैया मयो, कम से कम हमरा 2000 कने जुगाड़ करना छै। 2000 जुगाड़ करना छै एकरा, तऽ हम की करिए ना? हाँ तोरा वो हम 100 टका पर रखी ले, हम अपने काटी देबै अपने सब की कार्तिक हम सोचलियै कन्हा के दए देबै तऽ डांस देखै लए तबे बस यार की करी लेबै भैया, करी लेबै। चलो चल एकरा अपना सब 2000 टका छठ हम पुरबा देबै। हैं सही एगो मौका एगो। चल चल देखी लै छियै हम छठी मैया के प्राण पार जा। चल चलो ए देख स्थान पर पहुंची गेलियै, ठीक छै? एक रहे अपना सबको परिवार ऊपर में चढ़ाना छै, ठीक छै? आ जेना कहबो ओना चलबै, आ ढेर रंगबाजी नहि करबै, ठीक ने? करी लेबै भैया, तो चिंता केना करै छौ। हाँ रे एकरा जे ने बड़का छिट्टा में देबै, अपना सब छोटका छिट्टा में लेबै, केना कऽ घुमौत के, बुझलै? क्या चल एकरा तनी ले लेबै तऽ गो। हाँ उठा ले। कोन लेबै उ की? कोनो उठा ने भैया, हम ढोइ लेबै। पहिने आबै आधा कहीं घास तास नहीं घास सूखी जाए। उड़ा दे जमुरा। उठबा। चावल। हाँ। हाँ ना। घूम करा पारतो ये। अच्छा से। करा पारतो ये। बड़ी दिला आबि गेलै तक रे। हां धरी देलियै भैया। बड़ी दिला। ए अबरी आ जा। ए बिला। ए बड़का। या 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 ले ले भाई। हां उठा लेबै। उठा लेबै। ए उठा दे। उठा। मैं नहीं लिए तो हमरा हाथ में छुड़ाई छै। लोकलो नहीं जा छै, एकरा पैसे काटि लेबै। तुरंत 50 टका करी देबै। हे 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 हे। आराम आराम से एकरा भगा देबै हम कम पर, समझला? टोकरी ले के आन तेजी से। ले के आबै रे। आबै छै ले सिगरेट लगाते, सिगरेट लगा। बर बर लगा तो लगा लगा ना। तीन दिन कम हेलो छै, इतना गो हो गेलो छै। आइ जल्दी जल्दी करबै, ठीक ना? है है जो नहीं दियो आबे, ठीक छै रहन। तो नहाय गो मुरक्का उरक्का के टूटी लास्ट सिगरेट लग रहा पकड़ा जाओ। कम कर दे। हां कम कर दे, हल्का कर दे। ठेकेदार कोनो छै नहीं है नि। हां मौका फायदा दे, फायदा दे, मौका फायदा एक रहो दो विकलांग आदमी। देखिए आराम आराम से कहीं आराम से दिन भर चले सकते हो जी ना चले। सिगरेट सिगरेट दाद लाइन की रे क्या नहीं बढ़िया से कर पास हाली एकदम ना चाहिए दियो। नचबो ना नचबो। आवा दे आवा दे आवा दे। आ इतना मुजरा आइते हला। ए या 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 ए जे मिया वम से ए या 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 घेराम घेराम ए बीच में बीच में। हां सुन तोरा लगा हम टोकरी ना ढो लेबे, ठीक? एकदम नोचिए जोता ताली की। हां नचबो तो नहीं तुझको पैसा मिलेगा, नचबो तो नहीं। पापा एक के ना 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 घूरता रहे। कर दो दिया देख रहा कना लगा चंद्री का चलते हैं ये ना करेगा नहीं बताए हम मार दिए चंद्री का चलते उल्टे हमरे लग चले जतिए। अरे ठेकेदार रंग लागी लो छो यार, जल्दी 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 है उठा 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 सिगरेट तू पिए छे जल्दी। क्यों तो पैसा कहीं ने काटी लिया, जल्दी कोदरा ले चोदी से मारी ठेकेदार आबि लो छे। ए रे रे अरे गा हिस्सा सब खाली खेला और करी लो जरा इतना एगो में 3 दिन लगा देलक, क्या दिन लगे हम पता नहीं। आज तू एकरा का दिन लेने जरा ये काम करे पड़े छो। हाथ देखै छी कटलो छै, ये तऽ मोफत में पैसा लए रहलो छै रे। के आनने छै एकरा रे? के नन्ने छै? यही नाम यही नाम। देखबा तोरा दोनो टा कम अपने हमरा हमरा नाम लगेबे तो। तब केकरो नाम लगी? हाँ ठेकेदार साहब, अमीन आबि गेलै रास्ता में, हमे लए के एलियै। कहलकै माँ हमरो अथी छै, बेमार छै, छठ पर्व करै छै, तऽ मजबूरी समझी के हम 100 टका रोज पर रखी लेलियै। की रे, हमे ओकरो ठिका लेने छियै, ओकरा काम करे पड़े छौ, मुफ्त में पैसा दे रहलो छै ओकरा। 100 टका दै छियै ओकरा। 100 दै छै, 100 के महत छै कि नहि? हैं? ओकरो माँ छठ पर्व करै छै। की कहलकै करियो हम छठ पर्व करै करै छै? ओकरो माँ केना करतै, देखै नहि छौ हाथ नहि इतना छै। गो काम हम तो सब 3 दिन लगा देने छै, पता न क्या दिन लगेबै। नेंगरोलू लोग आनी ले छै यहाँ काम करवाबै ले, पूरे पैसा काटबो, समझ में अयलो कुछ? जैसे भी गया एक दिन हम पूरे पोखर कोरि देबै। अच्छा हम करै छियै, बढ़िया से काम कर। ए मालिक साहब, पैसा पूरे अकाली छै मालिक साहब, छठ करै छै मैं, हम सोचलियै 2-3 दिन कम लागि जेतै ने तऽ पैसा हो जेतै छठ करै लए। की करियो छठ करै छै ने? चल। ए ए हाथ नहि छै ठेकेदार साहब, रुकि जाओ। क्या लेने छै तोरा छठ करै के? हैं? मुफ्त में पैसा दियो। हमे कम करबै मालिक साहब, कम करबै। तब नहि करबाबै छी। उठाओ, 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 उठाओ। बस करबै ले फुरिये तब हमरा भाई धंधा चली गेलै। तोरा मुफ्त में पैसा दिए ने, होशियार हो गेलै। कम करबै मालिक साहब, हम सब अथी ढुआइ छियै। तोरा से नहि काम करबै ले, समझ में अयलो? छठ करै छै तऽ हम ठिका लेने छियै छठ करै के। तो हम बतबो ने मने ढुआइ छियै छिट्टा। ए ठेकेदार साहब, हाँ तो ये छिट्टे ने एकरा देखने छौ, ये छिट्टा रहले छै बढ़िया, एकरो नोच ता नहि देखने छौ, एकरा नोच देखि लेतै। यहाँ यहाँ ठीक यहाँ छिट्टा रख तो नोच तो खा लेता, नोच पर हाय रे होटल लाली, हाय रे कजरा जान मारो टू पिस गए। बढ़िया से नहीं नचवाना। की हो गेलै? नहीं बढ़िया नजर है। काम कर बढ़िया, सब सबके मारी हड्डी तोड़ि देबो। कम करबै मालिक साहब। नहीं हम कम करबै तोरा। हम करै नाच से की लेना देना छै? नाच नाच हमरो काम खत्म कर, यदि 1 टका नहि देबो। जल्दी जल्दी कर, हेलो तो लान जल्दी मारी बैग ले ठेकेदार जी ढेरी। 2 दिनक काम 6 दिना लगा रहलो, 3 दिन हो चुकलो छै। देखा छौ कतेक कम करै छियन, तोरा तऽ लगै छौ सहज करबो एक दिन हमरा साथ में। देखा तोरा सबके देखी ने छै तो सब केना काम मन गिरी गेलै, गिरी गेलै बेचारा के मचकल छै गट्टा। हम ओहि साइड अब जा रहलो छियै। हाँ तो सब मन लगा काम कर। हाँ उ हाथ कटाए नहीं आवत में तोरा पैसा काटबो। नहीं एते नहीं एते जान हाँ, वो साइड हम में जान छियै ओहि सवारी साइड में। जान तो यहाँ तरफ के कम हमरा सब कइल भी की। हाँ हाँ ज्यादा ठेकेदार के अपना सब खा लेबे तनिको। चल उठा दे एकरा एकदम। की करिए बुढ़ी माता बता तो सब कोई छठ करे छै, मयो पैसा नहीं हो रहलो छै, हम लोगो कन गेलै लोग ओकरा धोपै रहे। हमे काम करल गेलियै, हाथ देखै छै एगो कटलो छै, ई हाथ देखी के हमरा काम करे वाला भगा देलकै। बता ना कानियो बेटा, ना कानियो, ना कानियो बेटा, ना कानियो, ना कानियो, ना कानियो बेटा, ना कानियो। पूरी जेतै हुनका माता के पूरी जेतै बेटा, ना कानियो। तो बेटा आँख मुनिक बेटा छठ महारानी पर ध्यान धरब बेटा, तोरा पूरा हो जेतौ काम। ना कानियो बेटा, ना ए छठ महारानी। तो छठ महारानी पर तो ध्यान धरल राखब बेटा, उन्हीं पूर्ता करते, उन्हीं पूर्ता करते। पूर्ता करतै हुनिये बेटा नहि कानियो। हे छठ महारानी रक्षा कर माता, जे भी तोरा सच्चा दिल से मांगे छै माता सबके मनोकामना पूरा करे। जय छठी मैया। जय छठी माता। सही कहै छै माता, दुखिया के दुख दूर करे के लिए साक्षात माता छठ अयलै और हम माता के नहि पहचान नहि पारलियै। जय छठी माता। पैसा। हे छठी माता, जय छठी माँ। केना हो गेलै बेटा ई ठीक रे? सब माता के कृपा छै मयो। हे छठ माय, हमर बेटाके तऽ हाथ नहि रहै माय। महारानी छठ माय, हमर बेटाके तऽ हाथ बढ़िआँ करि देलहो माय। हाँ बेटा, हे महारानी बेटा, हो बेटा, महारानी पूजा करबै बढ़िआँ से बेटा। महारानी अहाँ छहाँ छठ महारानी हमरा पर विराजी जानै छै मयो? हाँ बेटा। वो काम करल जे गेलियो ने, हमरा हथकट्टा हथकट्टा सब ने कही देलको काम वहाँ से भगा, समझला? कहलकै ई हथकट्टा काम करे पड़तै। मालिक जे रहो ओकरो वहूँ लात मारी के भगा देलको, गाड़ी फज्जत करी। तब एलियो कोन कोन एगो गाछी तर गेलियो बैठी। महारानी के मेहमा छै बेटा, जिंदाबाद। वही ठिना एगो तो नहि छै बूढ़ी, बूढ़ी माता अइलो एकदम आ बूढ़ा रंग के। वो कहै छै कि बेटा तो कथी लए कोनै छै? हम बतेलियो ने कि हमरो मयो छठ करै छै, पैसा नहि छै घरमे। तऽ हमरा कहलकै कि तो आँख मुनि के 2 मिनट माता छठ महारानी पर ध्यान राख, तोरा सब मनोकामना पूरा हो जेतौ। आर वएह देख पैसा अपने आप आबि गेलो। गोर लागै छियै छठ माय, दीनानाथ सबके प्रणाम करै छियै। हमरो बेटा काया, हमर बेटाके अच्छा ढङ्गसँ भए गेलै। महारानी तऽ पूरा करि देलकै, हमरो जे गछलियै पूरा भइए गेलै बेटा। अब छठ महारानीके मेहमा। चल चल, सामान आनै लए चल बाजार। हाँ, चलो बेटा चलो।